मिथिला माइक। एखन हम मधुबनी जिलाके आर के कॉलेज गेट पर छी। एखन 2025 के रिजल्टके घोषणा होबयवला अछि, तकर ताजा अपडेट की छै आओर कतेक की छै, हुनकर हमरा साथ आशुतोष भाई जो छथि, हुनकासँ बात करी जे की बात छै, कतेक आबि रहल छै ककरा। देखियौ गौरव, 2025 चुनावके जे अपडेट अखन ताजा अपडेट छै, एक बज बाजि कऽ 20 मिनट पर अपने सभी वीडियो रिकॉर्ड कऽ रहल छी। आ सबसँ पहिले बात कऽ ली मधुबनी जिलाके मधुबनी विधानसभा सीटके। माधव आनंद अखन बीचमे पिछड़ि रहल छलथि हेँ, लेकिन अखन ओ 1250 वोटसँ से जे छै से आगाँ लीड लऽ रहल छै। एहिके अलावा अखन पार्टीके अगर बात करी तऽ 90 सीट पर, 90 सीट पर भारतीय जनता पार्टी, चुनाव आयोगके जे डेटा छै ओहिके हिसाबसँ कहि रहल छी, आगाँ चलि रहल छै आओर 81 सीट पर जेडीयू आगाँ चलि रहल छै। अहाँ बुझि सकै छियै। ओतहि एनडीए के दोसर संगठनके बात कऽ ली, दोसर सहयोगी दलके, तऽ 21 गो सीट पर लोजपा रामविलास, जे चिराग पासवानके पार्टी छै, से आगाँ आओर उपेंद्र कुशवाहाके पार्टी 4 गो सीट पर आ माझी जीके पार्टी सेहो 4 गो सीट पर आगाँ चलि रहल छथिन। तऽ अहाँ बुझि सकै छियै कि अगर अहाँ आंकड़ा मिला लियौ तऽ 4, 4, 8 आ 21 गो सीट हुनकर छनि चिराग पासवानके, तऽ एक 29, 29 सीट ई भऽ गेलै आ प्लस 90 टा सीट भाजपाके, तऽ 119 सीट जे छै बिना जेडीयू के बीजेपी ओहिपर आगाँ चलि रहल छै। मतलब बीजेपी आओर बाकी जे तीन गो सहयोगी छै बीजेपी के, जाहिमे चिराग पासवान, उपेंद्र कुशवाहा आओर जीतन राम मांझी के पार्टी आओर अगर जेडीयू के मिला दियौ तऽ 81 गो सीट पर। तऽ नीतीश कुमार के लेल ई जे चुनाव परिणाम छै ओ शुभ, मंगल आ सावधान होबऽ वाला चुनाव छै। शुभो छनि, मंगलो छनि, कियाकि हुनकर चेहरा पर चुनाव लड़ल गेलनि। हुनकर पार्टी के जे छै से पिछला विधानसभा चुनाव, 2020 के विधानसभा चुनावसँ लगभग 2 गुना से बेसी वोट सीट एलैए, 81 गो सीट या लगभग 2 गुना मानि लिअ। नंबरमे भऽ सकैए कि किछु कनि आगाँ पाछाँ हमरा भऽ जाय। राजद जे छै से 28 गो सीट पर, कांग्रेसके की कहू, 4 गो सीट पर आ लेफ्टके जे पार्टी छै से 5 गो सीट, जतेक लेफ्टके पार्टी छै ओ सबके मिला कऽ कहि रहल छी, 5 गो सीट पर आगाँ चलि रहल छै आओर एआईएमआईएम जे छै सेहो 5 गो सीट पर आगाँ चलि रहल अइ। तऽ कुल मिला कऽ नीतीश कुमारके लेल ई चुनाव, हम फेर कहि रहल छी कि शुभ, मंगल आओर सावधानी चुनाव परिणाम छै। शुभ मंगल एहि लेल कियाकि हुनकर चुनाव, हुनकर चेहरा पर चुनाव परिणाम एलै, चुनाव लड़ल गेलै, हुनकर योजना पर चुनाव लड़ल गेलै आ प्लस नरेंद्र मोदी फैक्टर, भाजपा संगठन, जे पिछला वीडियोमे कहने छलहुँ हेँ, आ हुनकर फेवरमे चुनाव परिणाम एलै हुनकर चेहरा पर। लेकिन भाजपाके जाहि तरीकासँ सीट भेलैए आओर जाहि तरीकासँ एनडीए के अन्य सहयोगी दलके लेल सीट भेलैए, ओ कतहु ने कतहु आब अहाँ देखबै, अगर ई रुझान जे छै से चुनाव परिणाममे तब्दील होइए तऽ ई नीतीश कुमार पर भाजपाके एकटा एक्स्ट्रा प्रेशर आओर बाकी सहयोगी दलके एकटा एक्स्ट्रा प्रेशर रहतै आओर हमरा लागैए कि बीजेपी भविष्यमे ई प्रयास जरूर करतै कि अपन मुख्यमंत्री बनाबी। ओहिके बाद अहाँके मिथिलांचल क्षेत्रमे की केना कंडीशन? मिथिलांचलके सबसँ पहिले अहाँके कहि दै छी, दरभंगाके सब सीटके कहनाइ तऽ मुश्किल छै, वीडियो बहुत पैघ भऽ जेतै। जी, जी, जी। अलीनगरमे मैथिली ठाकुर ऊपर नीचा भऽ रहल छथि, लेकिन लीड लगातार लेने छै। 8551 वोट, चुनाव आयोगके डाटाके हिसाबसँ अखन मैथिली ठाकुर लीड लऽ रहल छथि आओर विनोद मिश्र जे राजदके कैंडिडेट छलखिन हेँ, दुनू तरफसँ ब्राह्मणे कैंडिडेट रहै, ओ 8551 वोटसँ पाछाँ चलि रहल छै। तेसर नंबर पर जन सुराजके विप्लव कुमार चौधरी जे छथिन से एतऽ तेसर नंबर पर छथिन। ओहिके बाद अहाँके आओर एकटा हॉट सीटके कहि दै छी, बेनीपट्टी विधानसभा सीट जे त्रिकोणीय मुकाबला छै। त्रिकोणीय नहि, आब तऽ हमरा नहि लागैए कि अखन जे अभी चुनाव परिणाम आबि रहल छै ओहिके बाद एतऽ त्रिकोणीय मुकाबलाके कोनो गुंजाइश रहलैए। तऽ दुइए कोणीय मुकाबला देखल जाय, 13,100 वोट, 11 राउंडके गिनतीके बाद 13,100 वोटसँ विनोद नारायण झा, जे भारतीय जनता पार्टीके प्रत्याशी छथि, ओ आगाँ चलि रहल छथि। आब अहाँ ई बुझि जियौ कि अगर इएह ट्रेंड रहतै तऽ विनोद नारायण झाके जीत पक्का छै। बिस्फी, बिस्फी वाला विधानसभा के? बिस्फी विधानसभामे अखन जे छै फैयाज अहमदके सुपुत्र जे छथिन आसिफ अहमद, ओ जे छथिन से लीड लेने छथिन आ बचौल जे छथि से पाछाँ चलि रहल छथि। अहाँके हम डाटा जे छै सेहो कहि दै छी, डेटा कतेक छै। बिस्फीमे 7488 वोटसँ आसिफ अहमद आगाँ चलि रहल छथि आ हरिभूषण ठाकुर बचौल पाछाँ चलि रहल छथि। कए गो राउंड भेलै? एतऽ जे 11 गो राउंड छै, टोटल 1178। चारिम नंबर पर एतऽ संजय कुमार मिश्रा जन सुराज पार्टीके छथि। 11 राउंडके काउंट, ये चुनाव आयोगके आंकड़ा हम कहि रहल छी, कोनो चैनल आओर कोनो सूत्रके हवालासँ नहि, जे चुनाव आयोगके जे ऑफिशियल आंकड़ा एलैए। ओहिके बाद राजनगर विधानसभाके बात करी, सुजीत पासवान लगभग 26,000 वोटसँ, ई जे चुनाव आयोगके डाटा छै, इम्हर जे आउटपुट आबि रहल छै अन्दरसँ, ओहिके हिसाबसँ लगभग 30,000सँ लीड लऽ लेने छथिन, लेकिन चुनाव आयोगके डाटाके हिसाबसँ सुजीत पासवान राजनगरसँ लगभग लगभग जीत रहल छथि। सुजीत पासवान मतलब एक तरीकासँ ओ जीत हुनकर सुनिश्चित भऽ गेल छनि, एतेक मार्जिनसँ ओ आगाँ बढ़ि गेल छथि। नीतीश मिश्र झंझारपुरसँ, नीतीश मिश्र जे छथि सेहो आगाँ चलि रहल छथि आओर ओहो जे छै से बड़का जीत की ओर, मतलब लगभग 20-22 हजारसँ, हँ, मार्जिनसँ आगाँ चलि रहल छथि। शीला मंडल देखियौ किछु काल पहिले तक पाछाँ चलै छलखिन हेँ फुलपराससँ, लेकिन 15 राउंडके गिनतीके बाद 9,974 वोटसँ शीला मंडल फुलपरास सीटसँ आगाँ चलि रहल छथि। तऽ ई हाई प्रोफाइल सीट जे मधुबनी दरभंगाके छलैए। आलोक रंजन जे छथि सहरसासँ, ओहो आगाँ चलि रहल छथि, बिहार सरकारमे मंत्रियो रहल छथिन, तऽ सहरसासँ आलोक रंजन जे छथि सेहो आगाँ चलि रहल छथि। विधानसभा सतीश कुमार साह जनता दल यूनाइटेडके प्रत्याशी 5,278 वोटसँ आगाँ चलि रहल छै। खजौली विधानसभाके बात करी तऽ ब्रिज किशोर यादव जेकि राजदके प्रत्याशी छलखिन हेँ, बहुत नीक हुनकर सामाजिक पकड़ छलनि हेँ, लेकिन ओ जे छै से ओ जे छथि सेहो पाछाँ चलि रहल छथि। आओर अरुण शंकर प्रसाद जे भाजपाके उम्मीदवार छलखिन हेँ ओ आगाँ चलि रहल छथि। अरुण शंकर प्रसाद लगभगमे 8 राउंडके काउंटिंगके बाद 10,093 वोटसँ आगाँ चलि रहल छथि। भऽ सकैए कि एखन आओर काउंटिंग भऽ गेल होइ, चुनाव आयोग अपडेट नहि केने होइ। तऽ ई छै। आब हमरा जे लागि रहल अइ कि कोनो सीटपर एहन मधुबनी जिलामे या दरभंगामे या मिथिलाके अन्य जिलामे कोनो एहन एक दूगो सीट छोड़ि दियौ तऽ एन डी ए लगभगमे लीड लैते नजर आबि रहल छै। कतहु फाइटमे महागठबंधन देखाइ नहि दऽ रहल छै। गायघाटके बात कऽ ली, एकटा सीट गायघाट छै, कोमल सिंह, बहुत हाई प्रोफाइल सीट छै। दिनेश सिंहके बेटी, हिनकर माताजी लोजपासँ सांसद छथिन आओर पिताजी एम एल सी छथिन, आओर इहो जे छै से 15,622 वोटसँ आगाँ चलि रहल छै। ओहिके अलावा काँटी विधानसभाके बात कऽ ली, मुजफ्फरेपुर जिलामे अबै छै, तऽ काँटी जिलामे अजीत कुमार 15,000सँ बेसी वोटसँ एखन तक लीड कऽ रहल छथि। तऽ ई छलैए मेन मेन सीटके जे हाई प्रोफाइल सीट छै, जे काँटी विधानसभा दूगो पूर्व मंत्री इजराइल मंसूरी आ अजीत कुमार, कोमल सिंह जे जिनकर माताजीके कहबे केलहुँ, पूरा परिवारके डिटेल दऽ देलहुँ। हँ, गोछासँ चिराग पासवानके पार्टी आगाँ चलि रहल छै, बेबी कुमारी आगाँ चलि रहल छै। आगाँ पूछू। ई जे मधुबनी सीट छै, 10टा सीट छै, ओहिमे से 10 सीट एनडीए के जा रहल छै। अखन तक तऽ मधुबनी लोकसभा नहि, 10टा नहि जा रहल छै। बिस्फी पर आरजेडी आगाँ चलि रहल छै, मधुबनी पर 50-50 चलि रहल छै, कखनो माधव आनंद तऽ कखनो समीर महासेठ, लेकिन माधव आनंद कम मार्जिनसँ लेकिन लगातार लीड बने आगाँ बढ़ि रहल छै। तब बेनीपट्टी क्षेत्रसँ निकलि जेता विनोद नारायण झा? अखन अखनके जे रुझान छै सेहो लागि रहल है। केवटी विधानसभा सीटसँ फराज फातमी, फातमी जीके सुपुत्र लड़ल छलखिन हेँ, ओ 4,622 वोटसँ पाछाँ चलि रहल छथि, आ मुरारी मोहन झा जे छथि से 4,622 वोटसँ आगाँ चलि रहल छथि। मैथिली ठाकुर सेहो आगाँ चलि रहल छथि। फेरसँ कहि दै छी अहाँके। नीतीश कुमार जीके वो मुख्यमंत्री फेरसँ बनता कि नहि बनता? मुख्यमंत्री तऽ आब देखियौ, एखन जाहि तरहके रुझान एलैए, स्थिति छै जे बनऽके स्थिति लागि रहल अछि, लागि रहल अछि कि जाहि तरहके रुझान एलैए ओहि हिसाबसँ तऽ फिलहाल तऽ मुख्यमंत्री नीतीशे कुमार के बनबाक चाही, हमरा जे लागि रहल है। बाकी भाजपा छै, आब की ई जे रुझान छै कतेक स्टेबल होइ छै। एकटा आओर दरभंगा शहरी सीटके आंकड़ा आबि गेल है। संजय सरावगी 28,085 वोटसँ, केओ नहि कहै छलैए कि एहि बेर जीतऽके चांस छै, लेकिन 17 राउंडमे 28,085 वोटसँ लीड कऽ रहल छै। तऽ मतलब लगभग लगभग 9 राउंडके चुनाव बाकी छै। अहाँ ई मानि लियौ कि ट्रेंड अगर कंटिन्यू रहलै तऽ संजय सरावगीके जीत सुनिश्चित छै। हँ, तऽ सबटा 10,000के जे मिलै महिला सबके, ओकर ई पूरा छै कि 10,000 रुपैआ भऽ गेलै, पेंशन 1,100 भऽ गेलै, बिजली बिल फ्री भऽ गेलै, ओहिके बाद जे छै से अहाँके फ्री